अस्सलाम नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन और अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम इफेक्ट कॉल लऽ के उपस्थित छी हम एहि सबक होस्ट एंड दोस्त पुष्पा और तेनाहिते हमरा टेक्निकल ओर से साथ दऽ रहल अछि मिस्टर सूर्या जी। और जरूर साथी आई कार्यक्रम इफेक्ट कॉल में शनि दिन रहल अछि। शनि दिन की रही जे अहाँ सबके कार्यक्रम के शुरुआत में पहले जानकारी करायब जे शनि दिन अहाँ सब ओना हफ्ता के 3 दिन ई प्रोग्राम अहाँ सब देख सकै छी। फ्राइडे, सैटरडे और संडे 4 से 5 बजे धरि कार्यक्रम में अहाँ सबके बीच उपस्थित रहै छी इंटरटेनमेंट करबाके लेल बस अहाँ सबके। तऽ जरूर आइयो गीत संगीत के इंटरटेनमेंट करे चाहै छी तऽ अहाँ सब कऽ सकै छी, लेकिन आइ हमरा सबके गीत संगीत फरमाइशी नहि रहल अछि, मुदा अहाँ सबके लेल गीत संगीत सब रखबे टा करब हमसब अपना पसंद के। और एकटा बात जे अहाँ सब हमरा सबके स्टूडियो के लाइन खुला रहल अछि, कॉल कऽ सकै छी 0 41 5 30 601 पर बातचीत कऽ सकै छी। और तेनाहिते एहि कार्यक्रम में अहाँ सबके लेल लऽ के अबै छी 4टा भाषा के गीत संगीत सब, कविता, हिंदी, नेपाली और मैथिली, तहिना पंजाबी। जरूर कार्यक्रम के शुरुआत में अहाँ सबके लेल राखे चाहब एकटा गीत, लेकिन ओहिसँ पहिले अहाँ सबके कहि दी जे अहाँ सब अगर कॉल लगबै छी कार्यक्रम में तऽ सबसे पहिले टीवी के वॉल्यूम म्यूट करके फोन करी, किया तऽ अहाँ सबसे बातचीत होबे में कनिक डिस्टर्ब होइत रहै छै। तऽ चलू आब लऽ चलै छी अहाँ सबके कार्यक्रम के शुरुआत में a beautiful song this. Welcome back फेर से अहाँ सबके हिंदी सॉन्ग के बाद पुनः स्वागत है इस कार्यक्रम में। और कार्यक्रम के शुरुआत में अहाँ सबके लेल रखले छलहुँ सॉन्ग, वास्तव में नीक लागल हैत। एहि बीच कोनो कॉलर छथि, फर्स्ट कॉलर कार्यक्रम में फैक्ट कॉल के चलिए हुनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी नमस्ते। हेलो हेलो नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से? नमस्ते, कतऽ से के बाजि रहल छी? हेलो, जनकपुर से बाजि रहल छी। जे अपने के नाम कहबै? राहुल ठाकुर। राहुल ठाकुर जी बाजि रहल छी। ओके राहुल जी, की छै हाल खबर? ठीके छै। अखन ओना कतऽ से बजै छी अपने, कोन चौक से? कदम चौक से। अच्छा, कदम चौक से बाजि रहल छी राहुल जी। आइ कार्यक्रम में ओना हमरा सबके गीत शायरी चुटकुला शनि दिन के सुनाबे के रहै छै, अहाँ की सुना रहल छी ताइ? हाँ, हुनकर फोन ओना कटि गेल, कोनो बात नहि, और फोन डिस्कनेक्ट भऽ गेल कि कटलक से तऽ आब राहुल जी के पता हेतै। और जरूर साथी आइ शनि दिन हमरा सबके शायरी चुटकुला गीत संगीत रहैए, जरूर अहाँ सब सुनाबऽ चाहै छी अपना साथी संगी सबके तऽ सुना सकै छी। एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर? जी हेलो हेलो जी नमस्ते। साथी के आवाज ओना नहीं आबि रहल अछि, शायद फोन लाइन कनिक डिस्टर्ब जा रहल अछि, नेटवर्क लागि रहल अछि। और साथी अहाँ सब हमरा सबके डायल कऽ सकै छी 0 41 5 30 601 पर, जे हमरा सबके स्टूडियो के नंबर रहल अछि, ओ लाइन खुला रहल अछि। अखन फेर से कोनो मित्र छथि कॉल पर? जी हेलो जी हेलो नमस्ते। जी हेलो। हाँ, हिनका शायद हमर आवाज नहीं सुने में आबि रहल अछि कि केना, लेकिन फोन डिस्टर्ब जा रहल अछि से हमरा लागि रहल अछि। चलिए अहाँ सबके गीत दिस लऽ चलै छी। ओना देखै छी जे एकटा से कॉलर छथि, हिनका संग बातचीत होइ छै कि नहि होइ छै। जी हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? जनकपुर से। जनकपुर से? जनकपुर से के बाजि रहल छी? अपन शुभ नाम कहबै? जनकपुर विश्वकर्मा चौक से सोनाली। सोनाली जी, ओके सोनाली जी, अहाँके आवाज ने बहुते स्वीट है, लेकिन ओना फोन लाइन तऽ डिस्टर्ब आ रहल अछि, लेकिन तैयो अहाँके आवाज ने बहुते नीक है। ओके सोनाली जी, कार्यक्रम में की सुना रहल छी? शायरी चुटकुला गीत संगीत मध्य की सुना रहल छी अहाँ आइ? हमरा शायरी चुटकुला नहीं आबैया। अच्छा, तऽ अहाँके गीत अबैया, हमरा पता है। हाँ गीत आबैया। हाँ गीत अबैया, ठीक छै। तऽ कोन गीत सुना रहल छी आइ? गरिया। ओके, गा के सुना दिए। यही पूरे दिन मेरे, यही होते हैं सवेरे, यही मरना और जीना, यही मंदिर और मदीना, तेरी करिया करिया तेरी गरिया, मुझको भावे गरिया तेरी गरिया। ओके, बहुत ही नीक। आब बाजे वाला गीत में किनका सबके याद कर रहल छियै? सबसे पहिने अहाँके, धन्यवाद। ओहिके बाद हमर सभे फ्रेंड्स के, हमर चिन्है चिन्है सभे फ्रेंड्स के। ओके, बाय बाय। फोन के लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथ ही अब चलै छी गीत संगीत देश फेर से बेर भऽ चुकल अछि कार्यक्रम में गीत संगीत की। और जरूर आइ कोनो गीत संगीत अहाँ सब अपना मुँह से गाबऽ चाहै छी, अपना साथी संगी सबके सुनाबऽ चाहै छी, डेडिकेट करऽ चाहै छी अपना मुँह से, तऽ सेहो कऽ सकै छी कार्यक्रम में फेर कॉल में। अकेला तऽ अहाँ सबके शनि दिन किछु हटि के रहैया कार्यक्रम, यानी सारी गीत संगीत अहाँ सब सुना सकै छी अपना मन से। तऽ जरूर अखन चलै छी गीत संगीत संगीत दिस, तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करबे टा करब। ओके, बहुत ही नीक गीत अहाँ सबके लेल शॉर्ट एंड स्वीट छल है, जरूर नीक लागल है। तो क्या हो गया देखते देखते। एहि बीच कोनो कॉलर साथ फेर से फोन लाइन पर चलिए, इनका स्वागत करै छी। हेलो जी, टीवी के वॉल्यूम अपने पहले कम कर लिअ। कतऽ से के बाजि रहल छै? कपिलेश्वर से। कपिलेश्वर से जी। अपने के शुभ नाम? अनिल कुमार दास। अच्छा, अनिल जी बाजि रहल छी। की छै अनिल जी हाल खबर अहाँके? ठीक है। ठीक छै। की सब भऽ रहल छै तऽ अनिल जी के अखन? माइथन चौक से। अच्छा अनिल जी, आइ शनि दिन रहलै, शनि दिन कोना के बिता रहल छी तऽ? ठीक है। हेलो अनिल जी, हमर आवाज नहि सुनि रहल छी अहाँ? अहाँ हमर आवाज क्लियर सुनि रहल छी या नहि सुनि रहल? अच्छा, सुनि रहल छी। हाँ, हम अहाँके ई पूछले छलहुँ हेँ जे शनि दिन आइ केना के बिता रहल छी? बड़ी बढ़िया से। अच्छा, बड़ी बढ़िया सा। तऽ आइ शनि रहल अछि, कार्यक्रम के थीम अनुसार ओना आइ शायरी गीत संगीत रहै छै, अहाँ की सुना रहल छियै? टीवी के साउंड पहिले प्लीज म्यूट कऽ लिअ। ओके अनिल जी, कार्यक्रम में की सुना रहल छी अहाँ? गीत। अच्छा, गीत सुनाबे से पहिले टीवी के वॉल्यूम म्यूट करू, तकर बाद गीत सुनाए, बहुत ही डिस्टर्ब भऽ रहल है। हाँ चलू, हिनका रूल फ्लो करे के लेल कहै छी तऽ पता नहि। हाँ चलू, अहाँ सबके एकटा बात कही जे हमसब अगर जे अहाँ सबके कहै छी जे रूल फ्लो कऽ देबे के लेल तऽ प्लीज कऽ दी, किया तऽ अहाँ सबसे बातचीत नहि होबे सके। अहाँ सब एतेक मेहनत से फोन लगबै छी तऽ कहीं ने कहीं हमरा सबके दुख लगैत रहै जे बातचीत नहि होबे सके। अखन कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी, नमस्ते। नमस्ते जी। टीवी के आवाज म्यूट कर देबै अहाँ। जी। ओके, टीवी के आवाज म्यूट कर लिअ, तकर बाद बातचीत करै छी। हाँ। कहू जे कतऽ से की बाजि रहल छी? हम जनकपुर से अंजलि यादव। अच्छा, अंजलि जी बजै छी। की छै अंजलि जी हाल खबर? ठीक है। ठीक छै। नाश्ता पानी भऽ गेलै अंजलि जी के? नाश्ता पानी तऽ भऽ गेलै। अच्छा, भऽ गेलै। केला फेर खायके छै की? जी। नहि, फेर खायके छै, मतलब एना के कहलियै अहाँ जे नाश्ता पानी तऽ भऽ गेलै, कि मतलब फेर खायके छै ने? हाँ, फेर नहि, हम 1 बजे मात्रे खाइ छियै। अच्छा, एक बेर मात्रे खाइ छियै, एक बेर नाश्ता मात्रे, खाना उना नहि खाइ छी तब? खाना खाइ छियै। ओके, नाश्ता एक बेर मात्रे खाइ छियै। अंजलि जी, हाँ। आइ कार्यक्रम में की सुना रहल छी अहाँ? आइ अपन टीवी पर प्रोग्राम देख रहल छियै उहे। हाँ, तऽ कार्यक्रम में की सुनबै? गीत सुनबै कि शायरी सुनबै कि चुटकुला सुनबै? गीत, हमरा गीत बजा दिअ। अहाँके गीत बजा दिअ। ओना गीत फरमाइशी संडे के रहै छै, जे अहाँके मालूम हैत, किया तऽ अहाँ सब हमर रेगुलर कॉलर छी। और आइ शनि दिन रहल अछि तऽ शनि दिन अहाँके अपना मुँह से किछु सुनाबैके रही साथी सबके, तऽ अहाँ आइ की सुना रहल छियै? हम गीत सुना दू? हाँ, अहाँ गीत सुना दू आइ। हम गीत सुना, हम तऽ गीत नहि गाबै छियै, हमरा गीत गाबै में तऽ बढ़िया नहीं लगी है। अच्छा, गीत गाबै में बढ़िया नहीं लगी, गीत सुनय में बढ़िया लगी? हाँ। ओके, तऽ अहाँके हमरा हमरा ई गीत बना दू, कथी के नथिया हटा ले से यहाँ खटिया पर, ई गीत बजा दू। नथिया हटाले से या खटिया पर तऽ ई गीत ओना अभी तक नहि बनल छै। हाँ, आ नथिया टूटल से या खटिया पर ई गीत छै, बुझलियै? हाँ, तऽ इहे बना दू। अच्छा, इहे ए बजा दू। ओके, कहू जे किनका सबके याद कर रहल छी गीत में? कथी गीत में किनका सब याद कर रहल छियै? हाँ। ककरो नहीं। ककरो नहीं, आइ अपने सुनबै? हाँ। ओके चलू, ओनली फॉर you. हाँ चलू, कॉल करैके लेल बहुत बहुत thanks अहाँके अंजलि जी, और जरूर एनाहिते आगामी दिनमे सेहो फोन करैत रहब। और साथ ही आइ अहाँ सबके कहि दी जे फरमाइश नहीं रहल अछि, ताहिके लेल फरमाइश प्लीज नहीं लेब अहाँ सब। संडे के फरमाइश में गीत संगीत सब देख सकै छी अहाँ सब। अखन कोनो कॉलर छथि फर्स्ट फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी, नमस्ते। नमस्ते जी, कहाँ से बाजि रहल छी अहाँ? जी हम जनकपुर वकील टोल से बाजि रहल छी। जी अपने के शुभ नाम कहबै? आशीर्वाद झा। आशीर्वाद झा, ओके नाइस नेम, आशीर्वाद झा। आशीर्वाद जी, ओना ओना अहाँ के दोसर कोई के आशीर्वाद देवे के जरूरी नहीं पड़तै, तऽ ऑलरेडी अहाँ के नामे आशीर्वाद है नहीं? हाँ ओके। आशीर्वाद जी की सब कर रहल छी अहाँ ओना अखन? जी अखन तऽ अहाँ के प्रोग्राम देख रहल छी फिलहाल। ओके, पढ़ाई लिखाई फिलहाल मतलब चलि रहल छै कि नहीं चलि रहल छै? प्लस टू कर रहल छी। ओके, प्लस टू कर रहल छी। तऽ कार्यक्रम में की सुना रहल छी आशीर्वाद जी अहाँ? शायरी चुटकुला गीत संगीत मध्ये की सुनेबै? जी एकटा गाना सुनाबऽ चाहै छी, सुई धागा के। ओके ठीक छै, गा के सुना सकै छी अहाँ। अच्छा, आ एकटा रिक्वेस्ट रहल जे हम गाबि रहल छी से कृपया, ओना आइ दिन नहि छै सुनाबऽ के, लेकिन तैयो बजा देबै तऽ बढ़िया रहतै। जरूर हमसब प्रयास करब। अहाँ ई गीत गाओ पहले, तेकर बाद। कभी कीट लागा कभी सांप लागा, तेरे साथ का है जो श्राप लागा, मनवा बोराया तेरा चाप लागा जैसे कोई घाव लागा, रास्ते आस्ते चल जरा, तेरा चाव लागा जैसे कोई घाव लागा। धन्यवाद। चलो अहाँ के बहुत बहुत धन्यवाद। लेकिन अहाँ के मुँह से हम पहले बार गीत सुनले। हाँ गीत से आप बस से किनका सबके याद करे चाहबे अहाँ? जी सबसे पहले तो अपने के धन्यवाद, अपन टीवी के समस्त परिवार के, आ हमरा चिन्ह मान जाने वाला ई टीवी सुनने वाला सबके। ओके बाय बाय। फोन करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। और चलिए फिर से गीत देश और गीत के बाद ले फर्स्ट कमर्शियल ब्रेक, ब्रेक के बाद फिर से आबि रहल छी अहाँ सबक संगे। फर्स्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। साथ ही कार्यक्रम इफेक्ट कॉल के साथ में छी हम सबक फ्रेंड पुष्पा, और तेनाहिते हम सब साथ देबऽ चाहै छी कार्यक्रम में। तऽ फुल यहाँ सब सपोर्ट कर सकै छी 0 41 5 30 601 पर कॉल कऽ के। अखन कोनो मित्र छथि कॉल पर, चलि हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी नमस्ते। हेलो नमस्ते दी। जी नमस्ते, कतऽ से बाजि रहल छी अहाँ? म सरस्वती टोलबाट बोल्दैछु, मधु। मधु शाह जी कहाँबाट भन्नुभयो? सरस्वती। ओके ओके ओके, के छ सरस्वती जी हाल? ए मधु जी, ओके मधु जी के छ हाल खबर हजुरको? ठिक छ, हाम्रो पनि ठिकै छ। अनि हाम्रो मधु जी के गर्दै हुनुहुन्छ अहिले? अहिले बसिरहेको छु हजुरको प्रोग्राम हेरी। ओके बसिराख्नु भएको छ। अनि खाजा खानुभयो? हजुर। अनि के गर्दै हुनुहुन्छ लाइफमा? पढ्दै हुनुहुन्छ कि काम गर्नुहुन्छ? के गर्नुहुन्छ? प्लस टू। अच्छा प्लस टू गर्दै हुनुहुन्छ। अनि कस्तो छ पढाइ लेखाइ चल्दैछ? राम्रो चलिरहेछ। हजुर। अनि आज के सुनाउनुहुन्छ हाम्रो मधुजीले कार्यक्रममा? ओ my God, मैले पनि सुनाउनु पर्ने? हजुरले सुनाउनु नि, त्यसपछि म याद गरेर भन्छु, हुन्छ? हुन्छ ओके ल ल, तपाईँ के सुनाउनुहुन्छ आज? गीत सुनाउनुहुन्छ कि सायरी चुटकिला? ओके ल गाउनु। ओके भयो। मधु जी आज आज गीत गाउने कन्डिसनमा म छैन हैन, अलि आवाज फसिरहेको छ, रुगाखोकी लागेर हैन, तर पनि म प्रयास गर्छु है। हुन्छ हजुर, मलाई एउटा दियो गाना सुनाइदिनु न। के गीत सुनाइदिनु? ओहो अच्छा, त्यो मैथिली सङ्ग हैन? ओके, हामी प्रयास गर्छु र तपाईलाई म एउटा गीत सुनाइदिन्छु, हुन्छ? तपाईले भन्नुभएको थियो त्यही भएर। ल ल। मुस्कुराने की वजह तुम हो, गुनगुनाने की वजह तुम हो, जिया जाए न जाए न जाए न ओरे पिया रे। भयो? ओके, अब गीत प्ले हुन्छ, कसलाई याद गर्नुहुन्छ? साथीहरुको याद लिहाल्नु, नाम लिहाल्नु। हजुर, thank you. अनि आफ्नो मम ड्याडलाई अनि मेरो साथीहरुलाई अनि मेरो मित्रहरूलाई साथीहरुलाई नचिनेलाई सम्पूर्ण साथीहरुलाई। ओके मधुजी, बाई बाई। फोन गर्नुभयो त्यसको लागि धेरै धेरै धन्यवाद। ऐशला मधुजी और जरूर साथी हम सब बातचीत कर सकै छी। हमरा कार्यक्रम में 041 5 3 601 पर और कार्यक्रम में ई रहल अछि जे अहाँ सब कोनो भाषा में बातचीत कर सकै छी, यानी अपना सबके मैथिली नेपाली में बातचीत कर सकै छी। आ सम्भवतः हमरा सबके हिंदी कॉलर रहत सेहो बातचीत कर सकै छी। एखन फेर से कोनो कॉलर छथि हमरा सबके लाइन पर, चल हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी, नमस्ते। नमस्ते जी, कहाँ से बाजि रहल छी अपने? हेलो मोहा। हेलो हजुर, कतऽ से बाजि रहल छी? टीवी के वॉल्यूम अहाँ पहिले कम करू तकर बाद बात करब। जी भऽ गेलै। अच्छा, आब कहू जे अपने के शुभ नाम की भेलै? आकृति। आकृति जी, कोन ठाम से बाजि रहल छी? कपिलेश्वर से। अच्छा, कपिलेश्वर से बाजि रहल छी आकृति जी। आकृति तऽ आइ शनि दिन की कैली अपने? किछु नहि केलियै, घर में बैसल छलियै। अच्छा, घर में बैसल छलियै। ओना दसैँ सेहो आबि रहल अछि ने, आब दसैँ के तैयारी सब सेहो भऽ रहल हेतै ने? हाँ। ओके आकृति जी, कहू चाहे कार्यक्रम में की सुना रहल छी? शायरी चुटकुला गीत संगीत मध्य अहाँ की सुनेबै? आकृति शायरी सुना रहल छी। ओके ठीक छै, सुनाउ। पास आकर भी दूर चले जाते हैं, अकेले में भी हम अकेले रह जाते हैं, इस दिल का दर्द दिखाए किसे, मलहम लगाने वाले ही जख्म दे जाते हैं। चलो, बहुत ही दर्दनाक शायरी सुनैलियै फिलहाल, लेकिन एना छै नहि ने, मात्र शायरी सुनैलियै ना? छै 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 छै। ओ my God. चलू, मलहम लगावे वाला रहे नहीं रहे, मलहम अपने से लगावे और बी कूल, मतलब ऑलवेज कूल रहू, है ना? केकरो टेंशन लेवे के जरूरी नहीं छै। आकृति जी, कहू जे गीत बजतै आब, किनका सबके याद कर रहल छी अहाँ? सबसे पहिने अहाँके धन्यवाद, ओहिके बाद अपन टीवी पर सुनय वाला संपूर्ण साथी सबके। ओके, फोन करते के लिए thanks अहाँके। और साथ ही आप चलै छी गीत संगीत देश, गीत संगीत के बेर भऽ चुकल अछि तऽ जरूर आब एंटरटेनमेंट के टाइम रहल अछि, तऽ किया नहि अहाँ सब एंटरटेनमेंट करी, जरूर अहाँ सबके बीच पेश करल छी सब। ओके, चट्ट पड़ी और अहाँ सबके सेवा में सुन्दर सन नेपाली सॉन्ग छल और वास्तव में नीक लागल हैत अहाँ सबके। और एहन गीत संगीत के क्रम में अहाँ सबके बीच फेर से कोनो कॉलर छथि हमरा सबके लाइन पर, चलि हिनका स्वागत करी छी। हेलो जी, हेलो नमस्ते। नमस्ते जी, कहाँ से बाजि रहल छी अपने? जी शिवचौक से अंजलि। अंजलि जी शिवचौक से बाजि रहल छी जी। की छै अंजलि जी हाल खबर? बहुते अच्छा। बहुते अच्छा तऽ हमरा नहि बुझा रहल अछि, आवाज से ना लागि रहल अछि सर्दी भेल अहाँके। जी सर्दी हल्का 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 हल्का। अखनी इहे मौसम छै, हमरा कनिके दिन पहिले भेल छलै, आब ठीक भऽ रहल छै। अखनी बुझाइए कनिका कनिका ठीक भऽ गेल छै, आब बुझाइए अहाँ सबके लागि गेल। जी आब हमरा सब कहलियै। ओके चलू, एनाहिते वायरस से ने सड़ि के चलि जाइ। जनकपुरे में छी ने अपना सब? ओके अंजलि जी, ई कहू जे आइ कार्यक्रम में अहाँ की सुनबै? गीत सुनाए। ओके गीत सुनबै, ठीक छै, गाउ। दिल मेरी सुनते नहीं चलता ही जाए तेरी ओर, दिल मेरी सुनते नहीं सारी फिजाओं में है महकी हवाओं में है तेरा और मेरा फसाना, जाने ये तू भी ये जानू हूँ मैं भी ये जाने ये सारा जमाना, कभी कम न होंगे ये चाहते पल पल बढ़े ये है मोहब्बतें। चलो बहुत ही नीक और बहुत ही स्वीट छल अहाँके सॉन्ग, आ बहुत ही नीक से गेलियै। और शायद ई सॉन्ग कोन फिल्म के रहल छै अहाँके मालूम है? जी फिल्म के ना मालूम, सीरियल में सुनने। हमरा पता है सीरियल के सॉन्ग से, अहाँके कसौटी जिंदगी की ना? जी हमरा ना इस सीरियल में की सॉन्ग बहुत अच्छा लगे। ओके अच्छा, नहीं बहुत अच्छो से ई सॉन्ग। कहू जे गीत प्ले होते किनका सबके याद करल छी अहाँ? जी सबसे पहले अहाँके thank you, ओहिके बाद टेक्निकल मित्र के, आ बाकी अखन जते कोई देख रहा सब। ओके अंजलि जी कॉल करते के लेल thanks अहाँके। और साथी हम सब कॉल करके बातचीत करे चाहै छी कॉल में, तऽ कह सकै छी एखन कोनो कॉलर छै हमरा सबके, चल इनका स्वागत करै छी। हेलो जी, हेलो नमस्ते। हाँ साथी के आवाज नहीं आबि रहल है। चलो अब गीत संगीत दिस चलै छी, तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करब, लेकिन छोट छीन लास्ट ब्रेक के बाद। तऽ जरूर अखन फेरसँ अहाँ सबके इंटरटेनमेंट के लेल गीत राखि रहल छी, तऽ जरूर इंटरटेनमेंट करू, तकर बाद कनिका टाके ब्रेक ले, ब्रेक के बाद फेरसँ आबि रहल छी अहाँ सबक संग। ओके लास्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम एफेक्ट कॉल में। कार्यक्रम एफेक्ट कॉल में साथ में छी हम अहाँ सबक फ्रेंड पुष्पा, और साथ ही अहूँ सब साथ देबऽ चाहै छी। तऽ दऽ सकै छी आइ कार्यक्रम केला तऽ शनि दिन रहलै, शनि दिन अहाँ सबके किछु खास रहैए जे सारी चुटकिला गीत संगीत सब अहाँ सब सुना सकै छी। एखन एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए हुनका स्वागत करै छी। हेलो जी, हेलो हेलो नमस्ते जी, कहाँ से के बाजि रहल छी? हेलो, हिनकर आवाज एकदम कम अबै छल, साथी संग बातचीत नहि होबे सकल। अखन फेर से कोनो कॉलर छथि जी। हेलो हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कहाँ से के बाजि रहल छी? जनकपुर से। जनकपुर से लक्की बुआई जी? नहीं अरुण। ओके अरुण जी बाजि रहल छी। ओके अरुण जी, की छी हाल खबर अहाँके? सॉरी हम अहाँके हाँ हिनकर फोन सेहो कटि गेल। कोनो बात नहि साथी, अहाँ सब कॉल करै छी तऽ पूरा से बातचीत कऽ के जाय कार्यक्रम में। एखन फेरसँ कोनो कॉलर छथि छी, चल हिनका स्वागत करै छी। जी हेलो जी नमस्ते। पता नहीं की भऽ रहल अछि, फेरसँ अखन कॉल आबि रहल अछि, जा रहल अछि। ओके आबे के और जाय के क्रम जारी रहतै, लेकिन कार्यक्रम के लास्ट लास्ट दिस हमसब सेहो चलि आयल छी जहाँ से जानकारी करा दी। जी हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कहाँ से बाजि रहल छी अपने? अपने हम शिव चौक से बाजि छी। ओके शिव चौक से बाजि रहल छी जी। अपने के शुभ नाम? शंभू ठाकुर। शंभू जी बाजि रहल छी। ओके शंभू जी, की छै हाल खबर? ठीक छै। ठीक छै। की सब भऽ रहल छै शंभू जी एखन? की होतै, काम कऽ रहल छी, कारीगरी कऽ रहल छी, अपन काम में लागल। अच्छा अपना काम में लागल छी और संगे संगे प्रोग्राम सेहो देख रहल छी। हाँ उहे अहाँके प्रोग्राम देखलियै तऽ मन केलक फोन मिलबी तऽ मिला दे। अच्छा फोन सेहो लागि गेलियै और अहाँ संगे संगे प्रोग्राम देख रहल छी, काम कर रहल छी, और चलू बहुत सारा काम कर रहल छी, फोनो लागि गेल अहाँके। कार्यक्रम में आइ की सुना रहल छी तऽ शंभू जी अपने? कार्यक्रम में हम कुछो नहीं। किया क्रिया खरीदले छी कि नहीं सुनाबे के? आ शंभू जी अहाँके अगर शायरी अबै तऽ शायरी सुना सकै छी, गीत अबै छै तऽ गीत सुना सकै छी, आ नहि तऽ चुटकिला अबै छै। शायरी अबै है? अबै है। शंभू जी नहि अबै है तऽ कोनो बात नहि, आब हम बेसी फोर्स नहि करब। आ कहू जे गीत प्ले होतै किनका सबके याद करबै अहाँ? हेलो। हम सोनार पट्टी के जते हमर साथी सब चिन्है वाला नहि चिन्है वाला सबके याद करब। Thank you. चलू फोन कऽ लेल thanks अहाँके। और साथ ही आब हमसब कार्यक्रम के लास्ट लास्ट दिस चलि आयल छी। कार्यक्रम से संभव हमरा सबके एकटा लास्ट कॉलर संग बातचीत करब, तकर बाद जायके बेर सेहो भऽ चुकल छथि। जी हेलो। हेलो। लास्ट कॉलर आबि के जा चुकल छथि। और साथ ही आब देखिए हमरा सबके लक्की कॉलर लास्ट कॉलर कार्यक्रम में फैक्ट कॉल कि आइ के के रहल अछि। तऽ हेलो हेलो नमस्ते। हाँ हाँ हेलो नमस्ते, हम सुनि रहल छी अहाँके आवाज, कतऽ से के बाजि रहल छी से कहू। हम जनकपुर से बाजि रहल छी। अच्छा, अपने के शुभ नाम की भेलै? ललित मंडल। ललित मंडल जी बाजि रहल छी। ललित जी अहाँके शायद फोन फोन अहाँके लागल छल कि फर्स्टे टाइम लागल? अखन लागि गेल छलै फोन। फोन लागल छल लेकिन अहाँके फोन कटि गेल। हँ कहू जे की छै हाल खबर ललित जी के? ठीक है। ठीक छै। आ ललित जी हमरा सबके कार्यक्रम के थीम अनुसार सेगमेंट अनुसार अहाँ कार्यक्रम में की सुना रहल छियै? ललित जी हाँ सुनेबै कि नहि सुनेबै? गाना बजा दू ना। गाना बजा दू? अच्छा ठीक छै, गाना के बोल कहि दियौ, हमरा सब लग गाना होतै तऽ बजा देब, लेकिन कार्यक्रम में नथिया टूटल सैया खटिया पे गीत बाजि चुकल अछि, दोबारा हमसब प्ले नहि कऽ सकै छी, किया तऽ आइ ओना फरमाइशी नहियो रहल अछि और नथिया टूटल सैया खटिया पे गीत बाजि चुकल अछि आ काल्हि रवि रहल अछि, तऽ रवि दिन अहाँ सब फरमाइश कऽ के गीत संगीत सुनि सकै छी। हेतै? अहाँ भोजपुरी गीत नहि बजा सकै छी? कार्यक्रम में भोजपुरी गीत नहि बजै छै, भोजपुरी के लेल स्पेशल 3 दिन भोजपुरी चलै छै, भोजपुरी नंबर 1, ओहिमे भोजपुरी सुनि सकै छी। पागल बना के गेल से गीत। ओके, गीत में अहाँ किनका सबके डेडिकेट करबै से नाम लऽ लिअ। सबके। ओके धन्यवाद अहाँ कॉल केलहुँ ताहिके लेल। और साथ ही आब कार्यक्रम से जायके बेर भऽ चुकल अछि। आइ जते भी साथी हमरा सबके कॉल करके साथ एलियै कार्यक्रम में फैक्ट कॉल में, हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और जते भी साथी कार्यक्रम में फोन ट्राई करै छी फोन नहि लगे, हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और तेनाहिते हमर जतेक दर्शक वृंद सब कार्यक्रम फैक्ट कॉल देख कऽ 1 घंटा धरि जतेक साथी सब साथ दै छी, साथ निभाबै छी, हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और लास्ट में टेक्निकल मित्र सूर्या जी के सेहो धन्यवाद दैत कार्यक्रम के लास्ट गीत छोड़ैत हम पुष्पा कार्यक्रम से विदा चाहै छी। अहाँ सब देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।